रे समैया रे केहने तोहर संजोग रे, रे समैया रे केहने तोहर संजोग। कखनो हँसाबै छा तू, कखनो कनाबै छा, हाय रे किस्मत खेल खेलाबै छा। कखनो हँसाबै छा तू, कखनो कनाबै छा, हाय रे किस्मत खेल खेलाबै छा। रे समैया रे केहन तोहर संजोग रे, रे समैया रे केहन तोहर संजोग। सतनाम सतनाम सतनाम, सीताराम सीताराम सीताराम, सतनाम सीताराम सीताराम। बेटा हाँ बाबा, कहलहुँ किछु पाइ करी दान करू हमरा बाबा के। नहीं कोनो बात, आय के बात नहीं है दुकान उकान में तोरा संसार बहुते अली बहुते के दे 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 पिलेट के ली। जा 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 बचवा, ई की देला तू पैसा? आई 2 रुपया रे, अब 2 रुपया के जमाना छै, आ इसमें की होय वाला है? एकटा चाहो नहीं हेतै। नहीं तो तोरा पूरा गिरिल के हम बेच के दऽ दिअ, बड काबिल बनै छै ने। अच्छा ठीक है, ओते नहीं बात, ओते नहीं बात। कहलियौ आगा कोन टोल छै का? बेला जगरापुर है आगाड़ी। एहिमे आ जाइए एना कऽ के आगाड़ी जाके यहाँ क्रॉसिंग भऽ जाए, बात बुझला? जाएगा में बहुते है, बहुते भेज दो तो। खुशी रह, खुशी रह। सतनाम सतनाम के सतनाम, आदमी सबके टोपी पे सतनाम श्याम, सतनाम श्याम। हमर घर वाला के चना आलू के सब्जी बड़ पसंद ओकरा खाइने, ओ हमरा कहल के बढ़िया से बनाबी अहाँ, आ नीक से गरम मसाला सब मारि मारि के बनबै, माउस जी का बनबै के देखते मात्र खुश भऽ जात। भात चढ़ा देलियै आ एने जल्दी सब्जी बना लै छियै, चटे बनि जेतै हाली हाली। की करै छियै? आँय? की करै छियै? खाना बनबै छियै। बुझी। देखियौ ने, अखन अहाँ- तले देख माछी लगै छै, एकरा झाँपि के रखू ने ये। ए, झाँपि दै छियै। एकरा झाँपि के रखू। अहाँके पसंद के सब्जी बनबै छियै। हाँ, हम ही तऽ कहने छली जे से चना आलू के बनबै लए। हाँ। आ भात अखन चढ़ले या। हाँ। ताबे हम अबै छी गाछी तरफ से। अभी तऽ जेबै? अरे खाना ताबे बनि खाना जेतै। बनतै ताबे हम आबि जेबै ने। आ खाना खा के जेतै तऽ नहि होइतै? अरे छोड़ू ने, आब हम तुरंते आबै छी, जल्दी बना के रखू, हैं? ठीक छै, आउ जल्दी से। हाँ, टाइम नहि लगै, हम आबि आबै छी तले हम जल्दी। बना के धैने रहब, तले आयब अहाँ तऽ खा लेब। अरे दे दे राम दिला दे राम, देने वाला सीताराम। अलाख निरंजन। बाबा बैसू। ए लक्ष्मीनिया, कुछ दान पुण्य कर बाबा के, दान पुण्य कर। गे माय, गे माय, यो बात तऽ जानल पहचानल जकाँ लगै छै। भगवान भगवती तोरा भला करतौ। ई तऽ नाक के डी लागि रहलौ हन। हाँ, नाक के डी लागि रहलौ हन। साक्षात तू लक्ष्मीनिया छा, साक्षात तू लक्ष्मीनिया छा। बैसू नहीं पर। ला ला आसन ला, आसन ला। आहा हा हा, अलख निरंजन, अलख निरंजन। घर पर नहीं छी अपने? रे अपने नहीं छथिन तऽ अहाँ छी ना। बैसू। हाँ। बैसू। रे कोई ना कोई घरबारी घर में रहबाक चाही। नहीं छथिन अपने तऽ अहाँ छी, भऽ गेलै बात। हमरा किछु दान पुण्य करू, बस भऽ गेलै। दैया गे दैया, ई चेहरा जेना जे हम कतहु देखने छियै तेना लगै है। की सोचि रहल छी अपने? की सोचि रहल छी? नहीं कुछो। अहाँके नाम कथी है? नाम? हाँ। अरे हमरा नाम से की मतलब है अहाँके? अहाँके जे फर्ज यऽ से हमरा जे पूरा करू, ओहिके बाद अहाँ अपन घर हम अपना घर रहब। अहाँके घर कतऽ यऽ कहू ने? ओह, अहाँ तऽ जिदे कऽ देलहुँ। अरे हमर घर ढोरहाइपुर पड़ै छै। ढोरहाइपुर? हाँ, और हमर नाम भेलै ढोरबा। अहाँके नाम यऽ ढोरबा? हाँ। ई तऽ हमर घरवाला के नाम छलै ढोरबा। जा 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 जा, अरे अहाँ किया कानऽ लगलहुँ? आइ हमर नाम गाँव पूछि कऽ अपने कानऽ लगली। अरे आखिर भेल की? कुछो नहि। कुछो नहि? बुझियौ घोघ किया तानै छी, घोघ किया तानै छी का? ऐसे पहिले घोघ उघारने रही, आब घोघ तानि लेलहुँ। आखिर के घोघ उघारू, घोघ उघारू। ओ अहाँ एतऽ की कऽ रहल छी अहाँ? एतऽ की कऽ रहल छी? आइ ई कतऽ की करै छियै? इएह हमर घर छै। आँय, इएह अहाँके घर छै? हँ। अहाँ एक नंबर के बेवफा छी, एक नंबर के बेवफा। हमरा छोड़ के यहाँ दोसर घर में बैस रहलहुँ हँ, यानी दोसर साथ यहाँ कऽ लेलियै। हम नहीं बेवफा छी, अहाँ छी बेवफा। कोना कोना हम बेवफा छी? कोना? आय आ हमरा छोड़ के चलि गेली बियाह कऽ कऽ। आय एक बार जनी अहाँ सोचली कि बेचारी केना होतै नहीं होतै। आय अरे हम तऽ राजस्थान में रहैत रही, भूकंप भेलै ओतऽ पर, ओहि भूकंप के हादसा में एकटा पत्थर हमरा कपार पर खसले, हमरा याददाश्त चलि गेल। ने एक बाजी फोन करे छलै ने कुछ। आय केना केना के हम तरफ तरफ के रहै छलै, सब हमरा आत्मा जानिया। आय देखो ओहिमे हमर गलती नहि छै, ओहिमे हमर कम गलती से नहि। कम एक बाजी लोग फोन करे छै, हर समाचार पूछे छै कि केना छियै नहीं छियै। आय अरे काफी दिन तक हम याददाश्त में छलियै, हमरा कोनो पता नहीं, लेकिन जब इलाज बारी करबेलहुँ तब जाके हमर याददाश्त वापस आयल, तब पता लागल जे हमरा बियाह शादी भेल छै, हमर पत्नी छै। आ जब अहाँके खोज करऽ लए गेलहुँ तऽ अहाँ घर पर छेबे नहि छलियै, अहाँके नैहर तक चलि गेलहुँ, ओतौ कहलकै ओकर तऽ विवाह शादी भऽ गेलै। अहाँके हम बहुत इंतजार कली कि आबत तब होतै, मगर यहाँ नहीं अयली तऽ हमर बाप महतारी के हमर हालत देखल नहीं गेलै, मारे हम कनिए हमर बाप महतारी दोसर जगह हमरा शादी कऽ देलकै। ओहिना हमर कोन गलती छै सएह कहू। देखियौ अखनो किछु नहि भेल, अगर अहाँ हमर पत्नी बनल बनि कऽ रहऽ लए चाहै छी तऽ अखनो हमरा संगे चलि सकै छी, हम अहाँके रखै लए तैयार छी, कऽ तैयार छी। आब ओ केना होइ सकिया? आब नहीं होइ सकिया। आब हम दोसर के घर वाली छी, ये हमर घर द्वार छी, सब दुनिया छी, हमर संसार छी, हमर घर वाला। या आब केना हम ओकरा धोखा नहीं दे सकै छियै? हाँ हाँ, केना ओकरा धोखा देबै? पहिला पति के अहाँ धोखा दऽ दियौ, लेकिन दोसरा पति के धोखा नहीं देबै। एहन बात नहीं छै, हम गलत सोचै छी, मगर ओ नहीं छी। अहाँके हम बहुत इंतजार कैली, मगर यहाँ हमरा एको आदमी हाल समाचार पूछली कि केना छियै नहीं छियै। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया, बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया, कितना पागल है मेरा दिल इसे क्यों तोड़ दिया, कितना पागल है मेरा दिल इसे क्यों तोड़ दिया। नहीं ये तो गा याद करू उ दिन जे समय में सात फेर हमरा संगे अहाँ लेलहुँ हाथ पकड़ कऽ, कसम खेलहुँ कि जिंदगी भर अहीं के साथ रहब, हमरा नाम के मंगलसूत्र पहिरलहुँ, हमरा नाम के मांग में सिंदूर केलहुँ, ओहि पल के अहाँ बिसरि गेलियै? बिसरि नहीं गेलियै? बिसरल छी, सबटा याद छै। हम तऽ कतौ के नहि छी, नियनरे के नहि ओनरे के, हम तऽ बीचे में छी पड़ल। तऽ किया ने तैयार भऽ रहल छी हमरा संगे जाय लए? केना तैयार आखिर ओहि पति में की छै, हमरा में की छै? आँय, की दिक्कत है, की परेशानी? चल जाओ यहाँ से, यहाँ चल जाओ। देखो आखिरी बार कहि रहल छी, ओहि पति के अहाँ छोड़ि दिअ। आब हम स्वयं आबि गेलहुँ, की सोचि रहल छी? जल्दी छोड़ हमरा संगे। देखो चल जाओ अहाँ यहाँ से, हमर घर वाला हमर जिंदगी बर्बाद करू, अहाँ चलि जाओ। बुझियौ बुझियौ रे, हम कोनो आन बिना लोक छी, अहाँके पति छी, पति हमर पत्नी। आइ हमर घर बर्बाद करू अहाँ, हमर घर उड़ जेतै, चलि जाओ। अखनो हमर बात मानू, अखनो हमर बात मानू, जे भेल भेलै, बात के बिसरि जाउ। चल अखनो हमर संगे अहाँ जिंदगी के जे व्यतीत कऽ सकै छी। अब होइ नहीं सकिया, नहीं होइ सकिया, अब चलि जाओ। एना किया भऽ सकै है? जा। एना किया नहि भऽ सकै है? पंडित जी ई की कर रहलै ये? आँय, कनिको लाज सब नहि होइए? आइए अनजान व्यक्ति के साथ तू अते से बात कर रहल छियै, अते नीच कऽ सकै छी अहाँ? अहाँ गलत सोचै छी। हाँ गलत केना नहि सोचबै, हम आँखि से देखली हन अहाँके। विश्वास करू हमरा अते पर। सती सावित्री नहीं बनू, लेकिन हाँ। अरे जब अहाँ धोखे दै के छल त हमरा साथ बियाह किया केना? सच्चाई पता नहीं है। सब सच्चाई पर यह पता छै ना कि अहाँ जे पंडित जी पंडित जी के साथ अहाँ सबके बात करल। नहीं वन पर नहीं छै, अहाँ के सब बात बात कहै छी। हमरा से बातें नहीं करल करू, देखू बातें नहीं करल करू हम। जेकरा बारे में अहाँ अनाप शनाप बाजि रहल छी, हम की नहि छी कौन व्यक्ति छी, कौन व्यक्ति? चलि जाओ हमरा हमरा घर से चलि जाओ। अरे अहाँ के पत्नी के हम पहिलुका पति छी, पहिलुका पति। अहाँ से पहले हम ही का विवाह केने रहूं, लेकिन भूकंप के हादसा में काफी दिन हम बीमार रह गेलहुं, हमर याददाश्त चलि गेल, घर परिवार के बिसरि गेलियै, भूल रहियै। ओहो एकर मतलब एकरा दोसर साथ भेल छलै। हाँ। सच सच बताओ, अहाँ हमरा साथ झूठ के बदली हैं? अहाँ क्या कही हम कुमारे छियै, हम शादी भेल हैं और साथ धोखा किया? जब अहाँ के शादी भेल त हमरा साथ शादी किया? हमर घर वाला छी पहिन के। अरे त हमरा जिंदगी आइली जब अहाँ के शादी भऽ त हमर जिंदगी क्या बर्बाद केली अहाँ? हम करो की छै बेटा, ई समझ पति जे है भूकंप के हादसा में मरि गेल, अहाँ से विवाह कऽ लेलक। अब देखियौ अहाँ के जब छल हमरा कुछ नहीं भेल, आखिर घुमि टहलि के एलियै, पूछलियै जे हमर पत्नी कहाँ गेलै, तऽ कहलकै दोसर शादी भऽ गेल। अरे करला खिल्ला से कुछो नहीं है। अब अहाँ के घर वाला आबि गेल ना तऽ जाओ घर वाला के साथ, हम अकेला जिंदगी जी लेबै। हाँ नहीं हम अकेला जिंदगी जी लेबै। हम अहीं साथे रहब, अहीं हमर पूरा दुनिया छी, हमर जिंदगी छी, सब कुछ अहीं छी। कभी भी नहीं भऽ अहीं नाम सकै, अहीं कभी भी नहीं। छी। अहाँ के घर वाला आबि गेल ना, अरे जाओ अहाँ अपना घर वाला के साथ। बनकुआ भैया, ई तू गलत बात बोल रहल छौ, गलत बात। हम सब बात सुन लेलिए, भाभी में कोई गलती नहीं है, भाभी गंगा जाके पवित्र है। एक अंधविश्वास में हमरा रखने छल, जब एकरा पता छलै कि हमर शादी भेल तऽ हमरा साथ शादी नहीं करे के चाही ना, एकरा अपन पति के इंतजार करता कि ने। बनकुआ भैया एक बाजी बेचारी दुख तकलीफ से नहीं है, आब एकरा दुख नहीं दहो बनकुआ भैया, दुख नहीं दहो। तू ही कहना तो अब हम की करिए, की करिए हम? रखो एकरा बढ़िया से रखो। ई लड़का सही कहि रहल या, एक बेर तऽ बेचारी के संगे हम धोखा केबे केलिए, लेकिन अहाँ जे एकर जिंदगी उजारे के कोशिश नहीं करियो। जब अहाँ के चाहि रहल हन, अहाँ के संगे रहल ला चाहि रहल हन, तो ओकरा जुदा नहीं करियो, ओकरा अपना नजर से दूर नहीं करियो। अहाँ जिंदगी भरि ओकरा साथ रहि सकै छी। अरे हमर तऽ बीता हुआ कल खाना आ ओ आइ के पति छी, अहाँ आइ के पति छियै, ताहि दुआरे हिनका ख्याल रखियौ बढ़िआँ जकाँ और दुनू आदमी खुश रहू, खुश रहू। हमर की छै, हम तऽ जोगी छी, कतहु माँगि चाहि के अपन जे जीवन यापन कऽ लेब, जीवन यापन कऽ लेब। चलै छी हम। सत्यनाम से आबो, सत्यनाम से आबो। भैया अहाँके अगना में एहि दुआरे एलियै, अहाँके ग्रिल तैयारी भऽ गेल छै, अपने साँझ में ग्रिल आनि लेबै, ठीक छै? देखू अनजाने में हम अहाँके बुरा भला कहि देली, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल, माफ कऽ दिअ हमरा। हाँ माफ कऽ दिअ हमरा। आइ दिन से अहाँके कुछो नहीं कहब, कुछो नहीं कहब, सच में कहै छी, कसम खा के कहै छी, माफ कऽ दिअ। हाँ माफ कऽ देलियै अहाँके। और अहाँ एक बेर हँसि के देखाउ तऽ, अरे जेना हँसैत रहै छलियै, हँसू और हँसि के।